आखिरी में खाना हमरे बनाओ पड़ते। देखी छी ई कनिया सब खाना बना के सब हरा बर्तन नहीं छोड़ देने, ये हम केना खाना बनाबू? तेरी भाई। हे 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 हे, धरू धरू धरू, एला धरू। लाज नहीं होइया? खानदानी आदत आ खंदा तक लानी। ए, कनिया चुप ना पहले। केना यहाँ हमर बर्तन चोरा के लऽ जाइ छलिया? अरे बर्तन चोराबा नहीं लिए हम, ये लिए खाना बनबा तो ई तोहर भाड़ा बर्तन सब जे ये रहतै त हम केना खाना बनबे कहता? तऽ कथी धोबे लऽ जाइ छलिया? नहीं, साइड कऽ दै छियो तऽ। अहाँ सब पर विश्वास नहीं होइया। अहाँ के जब घरो वाली हवे ने, एक नंबर के चोरनिया हवे। अहाँ के सारा अच्छा लगे से कुत्ता के अहाँ के सब चीज हमर खा लेलक। एक जगह जे रही है तो ओनाते झगड़ा लड़ाई होइते रही। कहियो किनका आँच बजाय दा ना खाना बना। कथी मुंह ने आँच पजारि दियै? कहू ने, मुंह झरका दू अहाँ के। लाज एको रत्ती नहीं होई से हमरा कहीं आँच पजारि दिए लागी? घर वाली के कथी कुंभकर्ण जकाँ सुता लागी मात्र धैने छियै। कुछो करू, हमरा ओ सब फरक नहीं पड़े, मगर हमर एगो लकड़ी तक लानी यहाँ उठ कर। बाबू जाना माय के हम कह देबले। ए, अब बेसी भगलो कनिया, बेसी भगलो। ई झरना हम यूज करबै त करबै। कैला अहाँ कीन के धऽ देने छियै माय? फिर फिर फिर। हे, शरम नहीं अबै है? भावो को ना करे है लोग। भावो ना बजी त नहीं करिए। कथी बजी है? कोई लकड़ी में नहीं भिरला। नहीं भिरा दे तू। कथी है? बाप के कह जो। अरे के भाई, ये गाछी जे रहो आम के सूखल। हाँ। तो अपने हम पूरा झरना कटली पंगली फायर उड़ के अनली, अभी तक तो हमरे नहीं भिरे देबे। हाँ, त जहिया पंगले तहिया भरि ढीर खेले, घरो वाली केलको, सारो केलको, आ अखनी काम काज बंद है, भिन्न बाद में भेलैया। जे है से हमर है, तू अपना अलग से कर। तू कुछो कर, हम झरना लेबे तो लेबे। ले ले, अच्छा, मारो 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 मारो, भीरा नहीं। खाना बनवा जाइ छी तऽ तू झरना में नहीं भिरा दै छै, तू मारै छै, आ खाना नहीं बनेबी तऽ हमर घरवाली तऽ हम दूसरी मारत। मारबो नहीं। माय। हाँ। हम तऽ भैया में नहीं भिड़ सकै छी ने। नहीं। अहाँ ई झगड़ा अपने फरछाउ, मारू। की करबे? आँय? की करबे? देखियौ, हम चूल्ही पर बैठ जेबो हम। बैठ जेबे तब ओहि ठमन मारबो खोरनाटी निकाल। अपना चूल्ही पर बैठू ने, हमरा चूल्ही पर कैला बैठू? हाँ, एगो ढंग है नहीं है ने, बड़ घमंड तोरा बाप के कहेगा ना, जो ना। मरबे न तू। हाँ। तू जे मरबे। हाँ। तो हम घूम के लिए बता का। हम अच्छा। दुनू प्राणी छी, हम दुनू प्राणी, यहाँ बस। कोनो जरूरी नहीं। भऽ गेलौ ना, जो। लकड़ी तक नहीं देबो बेटा। अरे नहीं दी है लकड़ी। भोज नहीं करबो। नहीं करिया, अपना ला लाई ने किदन पोछला मिठाई। कथी हम सब नहीं माय के जा रह सकै छी? से हम अपने जार देबै, अपने भोज कऽ लेबै। हे, अखनी हम जीवते छी, कैला ओते प्लान बनबै छै? मरब तहिया के बात कहलियै। हाँ ठीक है, एक तो सामान में नहीं भिड़ा रहा। हाँ। तखन न पता चलते भिन के की अर्थ होई है। देखी बौआ, तोरा तऽ हम बढ़िए बात समझाबै छी, तू मतारि के बात में नहीं रह तऽ उतार उठी कहियो गाछी पर चढ़ा देतौ आ नीचा से काटि देतौ तऽ गिरबे धबाक। कहाँ कुछ चढ़ाव पर रही माइयो से कते नीक तऽ सिखबैत रही बात सब। हाँ, देखै नहि छी घर में दुनू भौजाई के बीच में कते झगड़ा करबाबैत रहे हो। उ तऽ जेठकी भौजाई भौजी करैत रही। हाँ, सब कैला ओकरे पर आरोप लगबै छै। आय अभी छै हमरा घरमे निमन से रहै छै, आ काल्हि भने जे दोसरके घरमे जेबै आ ओ जेहने घरमे होय तेहने ओतऽ करबी तऽ बात हेतौ। ताहि दुआरे निमन बुद्धि सीख, निमन ज्ञान सीख, झगड़ा लड़ाइमे नहि पड़। कहाँ हम झगड़ा करै छी बाबू? पढ़ै लिखै पर ध्यान दही। बार कैला मौगी जकाँ ठुनकै छै, कथी भेलौ? बाबू। हाँ। खाना बनबै गेलियै ना। हाँ। तऽ माय जरना नहीं देलकी, मारलकी, कहलकी हम जरना नहीं देबू, जो नहीं खाना बनबो के। अरे सार, खाना तऽ बनबै छलो तोहर बहू, तऽ तू कैला गेली के बनबै लागी? कथी सनका था, उ कहियो नहीं खाना बनबी है। उ नहीं बनबे है? हाँ, हमरे कल के बनाब, आ हम कहलिए जाओ अपने बना लूगा, तो वो हमारा हल्का नौ के दैया के मार। ताहि दुआरे ई बुढ़िया मौगी सही बात बजै छलै कि घरमे तोहर कन्या एकोटा काम नहि कर, सब तऽ छोटकी करे है। ई बात तो सही है बाबू। बाबू, आब बुझलो है माय करिया तोरा के भिन कल गो से? आय। हमरा तऽ आँखिमे तऽ धूल झोंकि के ई तऽ बड़ा बड़ा नौटंकी करने है। आय हमरा जे पता जे रहितै तऽ सारमे हम थोड़ा रहितियै, ऐसे बढ़िया छोटकी में रहती। आ ई है जे हमर सार भोकाल है। हाँ। सार नंगरी के पोंछ उ हरदम दीदी दीदी रही कने आ उ ओकरे अइला से हमर कनिया सुकुमार भऽ गेल। हाँ तब माई के भगा देबो से नहीं होतो तोरो, रखने छ घर। आप घर में आबे है तो तार के दिमाग नहीं है, दिमाग लगा के काम करबो ना, तार के चाहिए चप्पल देते कि अपने काम कर देबे। ओ बाबू वही साल के कहने छले जो खाना बनोगा। हाँ हाँ। तो उ जाके कह देलक अपना बहिन के आ ओकर बहिन पिटलका हमरा। तब आप की करिए आय? सोचल न तू कथी करबा से। देख बौआ, कोनो काम जे अरबै छी भोकाल के। हाँ। तो ओकरा पीछे पीछे जो तू ओकरा सामने में रह, जब तक काम नहीं करतो तब तक ओकरा हिल नहीं दिए, आ हिललो तो सार वो अपना बहिन लग चल जेतो, वो अपना बहिन लग जेबे नहीं करते तब सब काम कर देते। बात सही कहला बाबू, सार के खियाबी छी मंगने के। उहे तो आब लाठी लगे रहबे कुर्सी में बैसल आ कहबे काम कर। हमरा ला तो पकड़ेबे नहीं करे बुआ, हमरा ला जे पकड़े तो आ हमर काम नहीं करते, सार के चाहिए चप्पल में फुला बाबू देबै। हम जाइ छो, माई देखत त फोन हमरो मारत। हाँ, ई बात अपने तीने मत आई। अब गाड़ी देखो कथी कथी तोरा होई ह, अतबे दिन त अतबे भेलो ह। जो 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 उहे त सार के कथी हेतै? जाइ छी सार भोकाल के। हाँ। काते से घींच के ना भाई। हाँ। हाँ, खाना बनवाबे। आ मोटकी धम दूसरी होते सुतल पत्ते नहीं चलते। छोड़ो का कराई तो फसला बनवा बनवा ना। सार के कहबे त कैला न करते ग। जाइ छी बाबू। जो जाने गेलिए हम बेकार एकरा पछ में रह गेली, नहीं रहती है ने हम पर कष्ट भऽ गेती। आब कथी करी, जे भेलै से भेलै। जाइ छी एहि मोटकी धुम्मी के देखै छी कथी करे है घर में, आइ जे रहते सुतल एकरा छोड़बै नहीं हम। हाँ, बा देखा ना पंखा गिर पड़ल देख पर। बाबू अच्छा। बड नीक काम करै छै। कतौ भूकंप भेलै? नहीं कतौ गेलै ग। तो केना कहलियै? ओनाहिते कहलियै ग। कनिया आय खाना बनलै? बनल होतै। हाँ त- बनलै हाँ। दऽ ना खाइ ला, भूख लागल है। खाइ ला? हाँ, हाँ। खाइ ला? हाँ, खाइ ला। खाइ ला। हाँ, खाइ ला। केना कर छी? दै छी ना? हम दह ना जल्दी। हम तऽ दै छी ना। हाँ, दह ना जल्दी। तऽ दै छी ना। हाँ, काफी मर जेबै भूखे तब। तऽ अहाँ आगाँ से हटबी तब ना। हटू ना तऽ। आबा बाहर। ई सरदुआ खाना बने होती कि नहीं होती, हमरा तऽ टेंशन भऽ गेल। आब कथी करू? कनिया! आबे, आइली, आइली, आइली। जल्दी आबा ना। हाँ, कहू बाबू। की बात, फेरो भाई के खाना नहीं बनेलकै, हमरा पसंद देलकै। बड़ सोचै छ, बड़ टेंशन में छ, कैला? आइ? कैला? हाँ, कहियो काल टेंशन भऽ जाइत। ए, तोहर टेंशन जे है ने सब हमरा मालूम भऽ गेलै ग। आइ? ताहि दुआरे बुढ़िया तोरा भीम कऽ देलका गा। हम, हाँ, अते सीधा साधा आदमी तोरा में चलि गेली ग। कते नीक बुढ़िया जरे हम ओकरे जरे रहती तो कम से कम 2 साल तक खेनाइ तऽ मिलत। कह देली ना बाबू। कथी? कह देली ना पढ़ाई वाला बात। हे, अते नौटंकी हमरा नहीं करे, तोहर नौटंकी सब चीज मालूम भ गेलै कि छौड़ा नौकर है, आय उहे खाना बनेतै आ तू नहीं बनेबा। हम से बात कहाँ कहली? हे, भाई तो हटो घड़ी घर में सुतल, जे करे ते छौड़ा करे। तो बाहर में सुती है, बाहर में निकलत ते कनिया बहुत। ए, ए, आदमी रात के सुते ही। हाँ से तो सुते। भले दोपहर में सुते। हाँ से तो सुते। हाँ त ये 24 घंटा सुतबे करे है। उ डॉक्टर कहनी हमरा बेसी सुतला के तै दुआरे। डॉक्टर के बाप हमहू छियै, हमरा लग बेसी नहीं टिरी फिरी दोसरो सिखाबू। बेटा हवा। हे भगवान, देखा चुपचाप खाना बनेबा त बनाबा, आ नहीं बनेबा त बेटा के दोसर बियाह करबा। दीपक के ना। कनिया कथी करते फेनु? बेचारी कनिया नया नया आयल है, ओकर दोसर बियाह करा देबो, ओकरा पे ते अन्याय नहीं करू। हे हम महिला छी, भगवान! एक दोसर महिला के बात के दुख बुझै छी बाबू, ओना नहीं कर। ओकरा दिया नहीं कहलिएगा तो ककरा दिया? अथी बाकी बाजा यार आब बाजा जब तू करबे नहीं करबा घर में तो तोरा राख के कथी करते उसने कहाँ बियाह करू ना हाँ ते घरे मोगी हमारे चिबा जतै देखा कनिया हम आबै छियै हमरा आबै से पहिले खाना नहीं रहल बनल घर में तो सच्चे कहै छियै छौड़ा के लागी हम लड़की ताकत चलि जेबै जे भी हाल हो जाए गे माय गे ई खाना खाना नहि भऽ गई तऽ सौतिन के ताना भऽ गेलै सब हमरे बला गेल अब हम सुंदर आदमी कथी करबै की जानी गेली खाना हगना कटहर खाए कैला मुँह कहू ना जा गारि थोड़बे पड़ै छी ये कटहर आनल के ये छोटकी अच्छा ठीक है लके आओ हैं? लके आओ लेकिन ओहिने बिया रहे बिया पर का पेट खराब भऽ जाए निकाल छोड़ आया अथी बाबा पूरी खाए भाई के कैला जी के पानी गिरबाबै छियै बनैने बड़ चिकन मन है त लाइव दू दूटा जेठकियो मने में होती ना कहाँ लुई ढंग रहते तब ना देखिए ना कते चिकन लोग ये खैने कथी करै छियै तऽ बाबू ए खोसर कर अब आ यहाँ चुप अहाँ सब नहीं बतियाइ छी हम आ चुप हमरा दुनू के मैटर है अहाँ के छी अहाँ छी दुश्मन आ बाबू ई भिन्न कऽ देने है आ अहाँके तड़पबै है हमरा तरसबै है हमर भाई के पिटबाबै है हमर साई के भूख टहबै है आइ तऽ दुश्मन भेल ओकरा से केना बात करै छी हमर तऽ वो बाऊ है बाऊ कात में है लेकिन अभी फिलहाल दुश्मन है अहाँ चुपचाप चलू कतऽ छियै भाई के भूख लागल है भूख भूख लागल हो या मरत रहू लेकिन दुश्मन से बात नहीं करत के अरे बेटा चल। बाजे रही दे खाना बनला हाँ हाँ चलू ना अहाँ अरे तऽ खायब ललका दौरा में गोलका जाओ ना तो हमरा के लगा छी आय दुश्मन से दुश्मन से नहीं में टक्का नहीं करे के है चाहे घर वाली कैला नहीं रहू दुश्मन दुश्मन होई है हाँ त बुढ़वा के भूख ले बिया से टटा द छोटे छिन के अचार भ जते हमर हमरा दे ससुर- दिया डिब्बा ने तेल भर के बंद क दे हे हमर ससुर चाहे भूखे टेटाओ चाहे रोग से टेटाओ चाहे मरे के ला नहीं हे कनिका हमरा वीडियो बना दा कनिया हे हम तोरा लग से पाइ देब कथी हमर ससुर है अपना ससुर के भूख ले के ने मार दी टटा दी से प्लीज प्लीज यहाँ कह कह खाइ देबै हाँ देब ए, देखियौ हाँ चाहे हमर ससुर के भूखले टटा दी कंठ दबा के मार दी जहर पिया दी फंसरी लगा दी हमर ससुर is हमर ससुर you दुश्मन don't matter with my family बुझलियै thank you welcome अलग रहो हमरा ससुर से कहि देलियै बुढ़वा देखते करे जा दू टुकड़ी हेतै कभी देख झगड़ा फेर लगतै लेकिन सार के सुतल केना है कहली खाना बनोगा तो अपने दीदी के बजा के आवा आ ये तोर कोन दीदी बचत तो सार सार पोनाठी अलगा के सुतल छे सार